अहाँके एहन कोनो बचपन के दोस्त जेकरा संपर्क में अहाँ अखनो छी, जिनका संगे अहाँ बहुत समय व्यतीत केने हेबै, एहन कोनो अहाँके दोस्त? बाल्यकालमे हमसभ आरएसएस से जुड़ल तऽ आरएसएस से जुड़ल एक टीम जे खड़ा भेलै जे आइ तक हमरा साथे जुड़ल है, तऽ नाम अगर गिनाबे लगी तऽ बहुत नाम आ जायत। बहुत नाम हो जेतै। लेकिन कुछ एहनो मित्र हमरा छत अभियो जुड़ल जे साथ साथ में गली में हमसब गोली गोली खेलै छलियै, शीशा के गोली वाला, शीशा के गोली। तो वो अब चूँकि हमर सब जे मोहल्ला में रहै छी, अर्ध शहरी मोहल्ला है, लेबर क्लास के लोग रहै छथिन, आ ओहि दोस्त के साथ हमसब कभी कभी भैंसो चराबै ला चल जाइ छलियै गाछी में। घर के बाद पूरा बाधे बाध छलै, तो दोस्त के खेत उम्हरे छलै, बालकाल के दोस्त छला तऽ भैंस चराबै छला खेत के लेल, तऽ हमसब भी गोली खेलते खेलते भैंस पर बैठ कर चल जाइ छलियै खेलै लेल। लेकिन एहन होइ छै कहियो जे गाड़ी से जाइ छी तऽ जेना सड़क कात में मुरही कचरी फोफा भेटै छै तऽ मोन होइए, या किछु एहन चीज जे अहाँके पसन्द अइ और वो लोकल साइट पर भेट रहल तऽ खरीद कऽ खा लिअ या खरीद कऽ खाइ छियै? आइ भी हमरा अगर कतौ खाय के मौका लगे है तऽ पगडंडी पर जे बिकैत सामान रहे वएह खाय में मजा आबे है। बशर्ते कोई 5 स्टार होटल के खाना से। भुजा भरी कतौ देख लेलिए। रोड किनारे में है। पहले हाजीपुर, रोकि नहि पबै छियै। हाँ, हाजीपुर पुला पर गुमती लगल रहै छलै तऽ ड्राइवर के पहले ही कहि दै छलियै कि अगर गुमती बंद हो तऽ सबसे पहले जाके भुजा खरीद के ला के रखब। आ झिल्ली कचरी तऽ चूँकि सब दिन नहि खा सकै छी, लेकिन आब हमरा सबके लगे कि गलती करलियै, चूँकि ओहि समय में तीसी तेल में जे है झिल्ली छनाइ छलै, छनाइ छलै। आ घर के लोग कहै छलै कि तीसी तेल अच्छा नहि होइ, चूँकि ओहि समय के माने 70 के 80 के दशक के बात कहै छी। लेकिन अब लगे है कि अगर वो झिल्ली खैले रहती रहा तो हम भी और जो और लोग जो है मजबूत रहती रहा। तो तीसी के जो आज फायदा है निश्चित रूप से अच्छा है। झिल्ली के मिस लेकिन कऽ रहल हाँ, छी। लेकिन हाँ, झिल्ली आ कचरी जे प्याजुआ वाला कचरी होइ, ओकर प्याज के जे हरा छिलका जे रहे प्याज, घस प्याज वाला, ओकर कचरी मजेदार होइ छै। अगर खेसारी के दाल में, जेकरा विदेशी साजिश में हमसब शिकार भऽ गेलियै, कहलियै कि एकरा खाइ से बीमारी होइ, जबकि आइ भी खेसारी दाल पौष्टिक आ प्रोटीन में भरपूर है। बिल्कुल।